हमार नाम है डॉक्टर खोखर, राय साहब पोखर। हमरा जे यदि हाँ। दांत नहीं दुखे सिनवारा भरवारा मेरा गांव है। जीवर में मेरा क्लिनिक चल रहा है, चौक पर है। गिरती कर। अरे कुछो नहीं है, देखो 2 मिनट, देखिए चोट निकालेंगे, पोट देंगे, पोट दे निकाल देंगे। हाँ, निकल गया। डॉक्टर साहब, हाँ। सुइया चुत्तर पर देबै कि पोछी पर? अरे पीछे में लो या आगे में लो, हमको सुइया देना काम है। एको गो कस्टमर नहि तखन से आबि रहल छै। एगो आयल धोचिया के बेटी पचिया। हाँ। डॉक्टर साहब। आय। कहै छी की, हमरा ना दांत बड़ जोर दर्द करे है कान। का हो रहा है? कहै छी दांत बड़ जोर दर्द करे है कान, कनकनाय है कान। का कनकन? आँख में दर्द हो रहा है? ये दांत कनकनाय है तऽ आँखि कनकनाय है कान। हाय डॉक्टर साहब। यहाँ डॉक्टर छी की कथी छी? खेल का करै छी? हुआ? हम बोलिए एलियै ना। इलाज करबेला, फोप काटे छी कान। का हुआ, बोलिए। दांत दुखाया, दांत भीतरी में। कान में दर्द हो रहा है? ये मारब एक घर में चकी घिरनी जका नाच के गिरबा हम। अरे का हो रहा है, बोलिएगा ना। ई बीमारी एलन ठीक करबेला की तऽ और ऊपर कर रही है कन। दांत दर्द करे है दांत। दांत दर्द कर रहा है? हाँ, दांत, भीतरी के दांत। फीस जमा करो। ये डॉक्टर साहब, फीस जमा करबे से पहले ठीक करब तब ना। ठीक करेगा, पैसे पैसा देगा तब ना। क्या कहा हमको? ये भगवान, कुछ दांत दांत। दांत? हाँ, दांत। देखता देखता, पहले रुको, फीस नहीं दिया। इलाज करबे नहीं करिए, सुइया दवाई देबे नहीं करिए, तो कथी के अथी? देखता है, पहले पहले देखेगा आइयो। तब। डॉक्टर साहब, चेक नहीं उ के लिए यहाँ पहले उ उ कैंचिए लऽ के देखै छै, कैंची लऽ के केस नहीं कटबै के है। अच्छा रुको, देखता है। दांत, मुंह उघाड़ो, पूरा पूरा उघाड़ो मुंह। एकदम रखो ऊपर में। जी नहीं काटि देबै। जी नहीं काटेगा, ऐना का रखो, पक्का है। हम्म? ई डॉक्टर साहब, मुंह में ढुकबै छी कन आब? अरे आला से देखता है, आला से देखेगा दांत को कि नहीं देखेगा? दांत में का है, सूजन है कि कुछ है? कनी धीरे धीरे जाँच। अच्छा, धीरे धीरे जाता है। कहीं देखने दो, अस्थिर से देखने दो। पकड़ा गया, पकड़ा गया। तेरा क्या है, तेरे तो खाना पड़ेगा। ऐ, हो गया। पैसा लगेगा 200-300 रुपया, सुइया भरेगा। डॉक्टर साहब, हमने सुइया लेब। अरे देना पड़ेगा, दांत में देना पड़ता है। आह। ए, हो गया तैयारी। आई हमरा 400 रुपया कमाई हेबे करेगा। चश्मा पहिरेगा, दवाई भरेगा आ तो देगा। पहिले सुन के सुइया दै छियै आ तब दाँत उखड़बै। क्या बोला? दाँत उखड़तै। अरे हम कर रहे हैं ना, आपको क्या दिक्कत है? हम करता है ना। हमारा नाम है डॉक्टर खोखर, राय साहब पोखर। हमरा जे यदि दाँत नहीं दुखै सिनवारा भरवारा मेरा गांव है। जीवर में मेरा क्लिनिक चल रहा है, चौक पर है। गिरती कर। अरे कुछो नहीं है, देखो 2 मिनट, देखिए चोट निकालेंगे, पोट देंगे, पोट दे निकाल देंगे। हाँ, निकल गया। डॉक्टर साहब, सुइया चुत्तर पर देबै कि पोछी पर? अरे पीछे में लो या आगे में लो, हमको सुइया देना काम है। तुमको दर्द नहीं होगा। पीछे से लो या आगे से लो, उससे हमको काम मतलब है। केना देबै? तऽ यहाँ तऽ सुतू वाला नहीं है, कन बहिया में दो ना दिया। रुको दे देते हैं। आ धीरे से अरे भूकंप एक नहीं रत्ती जोर ने से। हाँ हो एक नंबर सुइया देगा, चोट देगा, पोट देखो ठीक हो जाएगा। यो। बाप रे बाप रे बाप रे, मेघ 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 मेघ। हाँ दे दिया, दे दिया, एक नंबर सुइया दे दिया। अब क्या कैसा बुझ रहा है? डॉक्टर साहब केहन करगर सुइया देलियै जेना बुझा कन चुत्तर के गुद्दा घींच लेलक है आय। सिरिंज लऽ कऽ। अब ई तऽ तेरा दाँत के दर्द कम छल, अब ई तेरा चुत्तर के दर्द बढ़ि गेल। अब तेरा दांत उखाड़ेगा, औजार पाती सब है फिट, कैंची से हाल लगाएगा, ये सरसी ये सब रखा है। सब ठीक है। और देखता है क्या सब है। हाँ एगो सुइया और है, और है। हाँ ई वाला नहीं दिया, एगो ई वाला देता है। सुन के है। हाँ दोनों दूता जल्दी जल्दी। अच्छा देता है। दांत के दर्द बढ़ल जाय है कन। अच्छा देता। आ जेना बुझा की हाँ, देता। दिमाग चकराय है दांत के दर्द से। देता है। हाँ हो गया, ले लो एक बार और ले लो, तेरा बीमारी ठीक हो जाएगा। कैसे पड़ेगा हम बता, देखो हम देते हैं। यही दर्द करता है ना? हाँ हाँ ये ये जबड़ा में करता है ना? हाँ। अरे हमरा मालूम है, देखिए हम देते हैं। डॉक्टर साहब दे दिया, दे दिया, देखिए एक नंबर सुइया दे दिया हम। अरे आप सुन हो गया ना? सुन तो हो गया डॉक्टर साहब, लेकिन केहन करगर करगर सुइया दै छियै? अरे देता नहीं हूँ, अब देखो मेरा कमाल। अब देखो दांत उखाड़ेगा। डॉक्टर खोकर है, दांत का बीमारी बढ़िया इलाज करता है। चलो मुँह उघारो, उघारो, उघारो। अरे टर्चबा कहाँ रोक दिए हो? अच्छा ठीक है, देख लो। डॉक्टर साहब हाँ वो चश्मा लगा लीजिए, नहीं तो मेरे मुंह से जो है ना बुलबुला निकलता है, नहीं तो पड़ जाएगा मुंह पे। अच्छा ठीक है, चश्मा हाँ। लगा लेता हूँ। चलिए। तोरा का बुझाता है? तुम भी नहीं रही। धक्का मारी कुछ। अरे बाप रे, अरे तोरी के, अरे अरे बाप रे बाप, कैसन पेशेंट मिल गया हैं? अरे बाप, अरे बाप, अरे उठने दो हमको। अरे कोई रे कंपाउंडर are नहीं है रे, अरे उठाओ न रे, अरे बाप रे बाप, अरे उठाओ न कोई। मुरा साथ में दांत गया हाथ में आए। आ डॉक्टर छी कि डॉक्टर के झोर छी कौन है? अरे ते देखो दांत निकल गया, पूरा दांत निकल गया तेरा। ये डॉक्टर के झोर है कन सरवा डॉक्टर त रेडी उखाड़े के बढ़िया खराब दांत उखाड़ देलक चिकन दांत। ये गाली पड़ रहा है कि हमरा बोला भैयारी बोला है, तू गाली दे रहा है कि बढ़िया बात बोल। तोरा एहन डॉक्टर के तो जुतिया देते। माने हमको जूता चप्पल आर देगा खरीद के, ठीक कर दिए था। तोरा प्राण छूटे हम जाइ छी कन। साला जतरा खराब हो गया, कोई फीसो नहीं दिया, दांतों खरवा लिया, हम का करें? आए आए अब कोई पेशेंट आएगा कि नहीं आएगा, लेकिन इस पेशा के बंद कर देंगे हम, रबो नहीं करेंगे। अरे हमारा कंपाउंडरो जो है से गया तो गए रह गया। अरे भर दिन में लाते जूता खाते हैं, वो मोगी आया वो लाते जूता मारा, वो मनसा आया दांत वो लाते जूता मारा। लेकिन एगो बात कहते हैं, गलती हमरे में है, सही ढंग से इलाज नहीं करते हैं तो लाते जूता ना खाएंगे हैं। तै दुआरे एगो बात कहते हैं, एगो बात सुन लीजिएगा। हम तो मैथिली कलाकार हैं, हिंदी भी बोलते हैं, एगो बात जानिएगा, हमारा ऐसा डॉक्टर रहेगा तो ला जूता खाने का उसका क्या होता है, लाइसेंस बन जाता है। इसी तरह हमारा लाइसेंस बन गया है। इसी दुआरे हमारा जो बढ़िया वीडियो लगे तो सब्सक्राइब कीजिएगा, लाइक कीजिएगा और लाल बटन जरूर दबाइएगा। हम घर जोरा राम आपके बीच बोल रहे हैं, डॉक्टर खोकर राय साहब पोखर।